माय। हाँ बौआ। ठीक छै? हाँ, ठीके छियौ। कोनो दिक्कत नहि ने हौ? नहि, नहि छौ। अबै छी हम ड्यूटी से, ठीक है? ठीक छौ बौआ। सब नीक से रहिए। ठीक छौ, जा। बीमारी पकड़ने है बेटा लाना कुहर कुहर के केला बदी छली। ए कनिया, हम नहीं किछो कहलिए। कहाँ किछो कहलिए? नहीं कहलिए? नहीं, हम किछो नहीं कहलिए। तो मुंह केला एतबी टा के छलिए बनै ने आँय, जेना कते विपद पड़ल है अहाँके, हम नहीं जानै छी बेटा ला झगड़ा लगबैत कनिया, रहै हमरा छी। किया बजै छ तू हमरा पर में हरदम? हम अहाँके खाय नहीं दै छी, बिना खैली मोटा के फूल के 1 क्विंटल के भेल छी छी। नहीं हे कनिया, तोहर शिकायत नहीं करै छलिए हम। बेटा से किछो नहीं कहलिए ओकरा हम। खाय ला नहीं दै छी। अभी कते टनगर से भरी छी आ बेटा ला कोहर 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 के केला केना बजैत नहीं रहै छी। बाजऽ न कनिया, ओना के हटू। हमरा नहीं करै छै तोहर शिकायत कखनो नहीं। अहाँ सोचै छी एको बेरी जे हम एहि धरती के लेल बोझ छी? हे कहिया कनिया, एहि धरती से हे छुटकारा कनिया, मिल जाए? हमरा नहीं बाजऽ, तोहर साउस छियौ हम, तू केना हमरा हरदम बजैत रहै छ? बेजाय कहै छी, जुआने से जे किनका जीव आ मुंह दगले रहिती तऽ आइके दिनमे एहन नहि रहिती। ई जाड़ के समय हलै आ केनको जे खसब तऽ सोचै छी हमरा सबके की गति हे होतै। तू हमरा बड बात कहैत रहै छ हरदम। हम बेटा के नहीं कहै छियै ताहि दुआरे। तऽ कथी कह लेबी बेटा के? कहि के कथी कह लेबी अहाँ? देख तऽ हमरा खाय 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 कहने रहिए, हटो घड़ी खैसी लागल। केना हमरा गप रक्षस निया। केहन हमरा पुतोह भऽ गेल, बेटोके नहि हम कह सकै छियै मनके बात। बेटा आबैए, माय ठीक छै? ओकरा नहि कह सकै छियै, काम धंधा करैवला आदमी छै, ओकरा अपन दुखनामे हम की सुनबियै? कहै छियै तऽ कहल नहि जाइए, बच्चा काम करै लए जाइए। कथी भेल? नहि किछो, कहाँ किछो भेल, ओहिना बड़बड़ाइ छी। बूढ़ आदमी कथी करतै? चाय पी ले। हाँ, पी लेलियो। पी लेला, खाना खेलिए? हाँ, खा लेलियो। देन ठीक, हम जाइ छी खाना खाइ। हे, अपने से खाना परसि कऽ कहिया, भौजाइके नहि कहिए। देखै छियै हरदम पिताइते रहै छै हमरा पर मे, तहू किछो किछो कह देबी तऽ नहि हेतौ। तो कह दै छियौ ने, कथी करी? भरि दिन किछो तऽ किछो बैठल रहै सीखमे छियौ। करमे धरमे तऽ नहि हेतौ। जाइ छी खाइ ले। जो, अपने से काटि कऽ खइहे, भौजाइके नहि कहिए। इएह छोड़ीके दुआरे कनि चिन्ता भऽ जाइए, कथी करू। या कतऽ चलि गेल से नहि जानि। देखै छी गहूँमो फटकत। ए छत पर बैठ के देह में रौद लगा रहल है ने ये बुढ़िया। कथी करै छी एहिठाम बैस कऽ? कथी भेल? कथी करै छी? कनि रौदा लगबै छी, जाड़ लगैए देहमे। देहमे रौद लगबै छी कि आराम करै छी? ई तऽ नहि सोचै छी किछु काम धन्धा कऽ लेब तऽ शरीर हल्का भऽ जायत। एना जब बैसल रहब तऽ जे जियब 6 महीना से तऽ अहाँ 2 महीनामे मरि जायब बैठल बैठल। कते बजै छ हे कनिया, तू बड्ड बजै छ हमरा पर मे। अच्छा सुनू, गहूँम पसरल है, सबटा फटकि लेब आ छत ही बहुते गन्दा भऽ गेल, झाड़ू आनि कऽ हमरा दे। नहीं हेतौ, हमरा ई सब दुखाइए तब रौदामे बैसै लेली, हमरा बते नहीं हेतौ। भरि थरिया के खाइल होइए नहीं होइए। हे भगवान, ऐसे बढ़िया हमरा उठाइए ले तऽ कते दुख तकलीफ हमरा देखाबै छै। अहाँ जे उठि जैती ने, धरती पर के बोझो कम भऽ जैते, हमरो घर हल्लुक भऽ जैती। सुनू, खाइ छी ई झाड़ू लू आ सौंसे छत एकदम नीक से बाहर। हमरा नहीं हेतौ बारल, हमरा ई सब दुखाइए, हमरा नहीं बते होतै? नहीं हेतौ। भरि दिन में 4 बेर खाइल होइया, भोरे भोरे चाय बिस्कुट चाही, खाना चाही। ए सब दिन हमरा माय पे एहने कऽ के बजी है ना? ठीक है, आइ हम वीडियो कऽ के भैया के देखाइए के रहब, तब एकरा रात के खाना चाही। कहाँ सोची छी जे नहीं खेबे आ शरीर में ताकत नहीं है। लुई झाड़ू आ बाहर सौंसे छत 4 बेर का खाइल केना होइया? काम धंधा तऽ अहाँसँ नहि होइया। साँझ में चाही खाना, भोरे भोरे चाय बिस्कुट चाही, खाना चाही, नाश्ता चाही, फेर रात के खाना चाही। तैना में तऽ नहि थकै छी खाइत खाइत? कते उकटै छ हे कनिया, हमर खेनाइ पिनाइ तोरा कते उकटाइ छ? केना नहि उकटू? खा खा कऽ जब भिसिंड भेल छी, धरती के बोझे ने बनि गेल छी अहाँ। उठू हैया से, पकड़ू झाड़ू। हमरा नहीं हेतौ कनिया। बेसी बाहर। हमरा ला नाटक नहीं करू आ पूरा छत एकदम बढ़िया से बहारब आ उ बहार कऽ गहूम फटक कऽ सब खाना खाइ लायब नीचा से, बुझि लियौ, नहीं तऽ आइ खाना नहीं हैत अहाँके। केहन भगवान पुतोह देलकै पुतोह ला, हम कते दुख करने छलहुँ बेटा ला। माँ। हाँ बौआ, कथी कहै छै? तोरा बहुते दुख देबे न भौजी। आवे दे आई भैया के, सब बात कहि देबे नहि हम। बौआ गे, नहि कही भाई के किछो। देखै छै भाई तोहर के कते दुख चिंता हमरा फिकिर छै। तोहर दुख हमरा न देखल जाइ छै। छोड़ी, कथी कहै छै, छोड़ दे। दे गे, छोड़ दे, बाहर हम दे, बहारि अपने देबै। बाज तो भौजाइ। हम बहारि देबै, छोड़ दे, चल बैठ। ओना नहि बाज, कुमार बार छौ, बियाह दान नहि भेल छौ, कथी करबी? कह दै छै, कहै छै, कहै छै, नहि किछो। आवे दे ने भैया के, सब न कहि देली तऽ फेर की। चल बैठ होइबे कुर्सी पे, चल। नहि होइए हम रे, बहारि देबै, बड़ चल। दुखाइए ई सब हमरा आइ। ओ बाप। जा माय, एतै छै तू? जा, दुनू माय बेटी एतै छै। छत पर की करै छै? ओहिने बैठल। ना एके मुँह के लटकल छौ? माय खाना खेले? माई के खाना पूछे छो? माई एते बढ़िया खाना खेलकी ना, आई भाभी एते बढ़िया खाना खेलकी आ से पूछा नहीं। एहन बात? हाँ, हाँ, आइ बनेने संसारे छलै। में एते प्रेम कोनो सास पुतोह में नहीं होता है। देखो, हम वीडियो के लिए देखो वीडियो। खाय काल के? हाँ तो। देखाता, देखियो आइ खिएतै ने रमोल वाली, हमर घर वाली है ना। अच्छा, पहले वीडियो देखा ना तब ना। लाता। देखो ना कत्ते मानी छो तोहर घर वाली। ए, मानबे करते कि पता नहीं मुँह क्या लटकल है। हे भगवान, ऐसे बढ़िया हमरा उठाइए ला तऽ कते दुख तकलीफ हमरा देखाबै छै। अहाँ जे उठि जैती ने, धरती पर के बोझो कम भऽ जैते, हमरो घर हल्लुक भऽ जैती। सुनू, खाइ छी, झाड़ू लू आ सौंसे छत एकदम नीक से बाहर। हमरा नहि एतो बारल, हमरा ई सब दुखाइ। नहि होतै। माई डरे तोरा ने कही थोलो, ई सब दिन के खेलाई हमरा से ना बर्दाश्त भेली ना, तब हम पकड़। वीडियो कैली ह। ए, कैला कने छै तू? तो कैला कने छै? बाबा रे बाबा, हम तोरा नहि कहै ले चाहै छलियौ घरक लीला। हमरा नहि किछु करे बौआ। तू नहि कन, तू नहि कन, तू नहि कन। आइ ओकरा हम बतबै छी आइ, या तऽ वएह नहि या तऽ हम ही नहि। रुक। देखली, हमर भैया है, देखी ना ओकरा की करते, आई जाय देती से जे रमोर। हमर बेटा सरमन अछि। इएह झाड़ू से मारि देतै हमर सरमन बेटा ओकरा। गे गे, मारि देतै गे। चल न गे, कथी लए मारि पीट करै छै घरमे झगड़ा? तऽ हम तोरा कहने रहियौ नहि कर, छोड़ि दे। ए, तऽ तू एहने दासा भोगते। रमोल वाली, ए, सुनै छी? आउ तऽ कनि बाहर। जान गेली। हाँ, कहलहुँ है। हाँ। तबियत ठीक है? ठीक छी हम। कोनो दिक्कत? गेदी आए ना केला पूछे छी? एहि दुआरे पूछे छौ तोरा। आइ गे, तोरा माय के काज करबै छै? इएह झाड़ू लगबै छै? इएह झाड़ू? का कुछ कहलिए? का झाड़ू? गे माय गे, माय गे गे, माय गे, ये नहीं का तू कहलिए? गे माय माय। गए। ये नहीं का तू कहलिए? इएह झाड़ू, इएह झाड़ू। दे तोरा, दे, छोड़, आइ छोड़ तू, आइ छोड़। एना नहि कर रे, कथी लए मारै छी एना? तू सब कहता, एना लोक मारा पीटी घर में कर लेकै? शांत रह तू। देखी बुढ़िया के। देखी, शांत इएह- रह। इएह तोरा बचा रहल छै। शांत देखी। रह, नहि मार हमर पुतोह के, नहि मार। तोहरा माय के खाय लागी एना केला है गए, जब तोहर जोड़ल खाय है कि हमर, से पहले कह। माफी मांग। हमरा अहाँके नहि कहऽ पड़त, हम अपने मांगि लेबै। नहि। जय माय के हम ओते दशा करै छलियै, बाबू बाबू खाय लऽ नहि पहुँचऽ दै छलियै, ओ हमरा लेल आइ आवाज उठेलकै। अहाँ महान छी माय, महान छी। हमरा माफ कर दू। ठीक से पैर छू। हमरा नहि, माफ उठ उठ कर उठ दू। उठ उठ उठ। भोर सात सेवा बारी करबी कि नहि? हाँ हाँ हाँ, हमरो माय से नीक ही माय। आगे तो तोरा बुझल हो जहन हमर माय एते लोथ है, हैं? तहन तू एना करै छली। छोड़ दो भैया, छोड़ दो भैया। भौजी, निमन से रहू अब, देखली है। ठीक है, ठीक है। माय के मोटापा के कारण से ठेहुना सब में बीमारी भऽ गेलै। हम आइ से सब सेवा करबै। चल। चल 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 चल, चलू, कहुना तऽ सुधरि गेलै भाइ। कतबो छै तऽ हमर घर वाली छै ने, आ रमोल वाली हे, दिल के गलत नहि छै, दिल के गलत नहि छै। नमस्कार। दर्शक लोकनि, बहुत दिनसँ हम अपने सबके इंटरटेनमेंट करबैत आबि रहल छी। आब एकटा हमरा सबके नया प्रयास है आ ई नया टीम के संग हम रीना यादव रमौल वाली अपने सबके समक्ष आबि रहल छी, बहुत रास कॉमेडी, सामाजिक, पारिवारिक कार्यक्रम लऽ कऽ। तऽ जँ अपने सबके नीक लागत तऽ किछु सलाह सुझाव जरूर देब और हमरा ई नया चैनल कहि दियौ। तीन गो चैनल छै, एस आर कॉमेडी, दोसर रमौल वाली एंटरटेनमेंट और तेसर रमौल वाली। तऽ सम्पूर्ण दर्शक लोकनिसँ हम आग्रह करै छी जे अहाँ सब हमरा चैनलके लाइक करू, सब्सक्राइब करू, कमेंट करू आ बेल घंटी के दबा दियौ। धन्यवाद।